My गे my, बाहर भीतर लगैत रहै तऽ मन करे कतऽ जाकऽ बैठ रहू धाँसि ना, लेकिन मरद पुरुख रहै बैठ नहि पाबै छी। अखन जे एलहुँ हन दुपहरिया टाइम छै तऽ कतहु कोनो मरद पुरुख नहि है, ताहि दुआरे हमसब बैठ रहली। अब लगै है हँ कि पेट हल्का भेल, भऽ गेलै, आब जाइ छी। हँ दाइ गे दाइ बुझल, लेकिन आमके महीना है। हाँ, एहि बेर आमक टिकलाके चटनी कहियो नहि हम खैली यऽ, चटनी नहि खैली यऽ। दू चारि गो टिकला जे भऽ जेतै तऽ चटनी बना लियै दालि भात पर जा। लेकिन बजर खसल एहि गाछमे एकोटा छेबो नहि छै, कतऽसँ ली टिकला? बुझऽ कते मन छै चटनी बना कऽ खा लैती। आमक महीना है, चटनी खाना खाय लए नीक लगैत रहै छै। दाइ गे दाइ, ओ झूना लाल बुढ़बा के गाछ जे है आम गछली, ओ तऽ बड़ फड़ैत रहै है, हर साल बुढ़बा के फड़बे करे है। एक काम करै छी, जाइ छी वएह बुढ़बा बुढ़बामे सँ दू चारि गो टिकोला तोड़ि लेबै आ तब जाकऽ चटनी पीस कऽ निमन कऽ चुटुर चुटुर कऽ खैबै। कते नीक लगैत रहै खट्टा खट्टा, आहा हा हा। आ रौद उदमे जाइ है केओ चटनी खा कऽ तऽ ओहिसँ लूहो नहि लगै है, आ हमरा तऽ बड़ नीक लगैत रहै है। कनि बेसिए कऽ तोड़ि लेबै, खटमिट्ठी बना लेबै, खटमिट्ठी बना लेबै तऽ 2-3 दिन खायब, 2-3 दिन खायब। लेकिन कोई रहै नहि बुढ़बाके बाड़ीमे। खैर, देखै छी पहिले कि के है नहीं है। एते महगा लेने छी गाछ आमके आ चोर बनोर सबके भाई के लागै छै कि हमरे यऽ, कोनो नहि बुझै छै ओकरे यऽ कि की आयल, कखनो अपन तोड़ि के भागि गेल अपन। आ तेना आइ छुपाबऽ छुपैके रहबै तब पता ओकरा चलतै यौ, कमहर कोइ देखतै नहि तब पकड़ेतै, एके बेर ममैट के एके बेर चढ़ि जेबै गद्दा जेतै पिटबै एतने तब पता चलतै एकरा। आबो ने पहिले आइ कमहर देने आइ घुसैया से देखबाक यऽ एकरा। सब तेना नहि छुपैक जेबै से तब पता चलतै। आब तऽ देखतै नहि हमरा, एना कऽ रहबै छुपकल तब बुझेतबै कि ई छिट्टा छै, कोइ आदमी तऽ यऽ नहि। खाइ तऽ कोइ नहि है, एकर मतलब खाना पीना खाय लए गेल होतै आ हमरा मौका मिल गेलै आम तोड़े के। दू चारि गो आम तोड़ि लै छी। बाप रो बा, कते सुंदर आम छै, गे my गे my. अते बड़का बड़का आम के तऽ खटमिट्ठी बना लेबै, नून चीनी मसाला तसला सबटा धोका 2-3 दिन खेबै। बेसी के तोड़ि लै छी। गैया गैया के कते फड़ल है, बाप रो बा, मन तऽ करे कते तोड़लू नहि तोड़लू। काम करै छी, हाँ, धाइ धाइ के तोड़ि लै छी आ चल जाइ छी, नहि तऽ बुढ़बा खाना खा के कहूँ अयतै तऽ पकड़ा जायब हम। एके तऽ धाइ धाइ के तोड़ि लै छी। आहा गई माय के ये आम तोड़ैया से। ए मत ए ए आम क्या तोड़ दिए? हम आम तऽ आम क्या तोड़ एना क्या पथार लागल छै? हम नहि आम ताम तोड़ अहे ना किन्ने छी गाछ? हम नहि तोड़लियै आम ताम, अपने गिरल छलै। खाय के प्यार नहीं है। गे माय गे माय, बुढ़बा कतऽ से हे आय खाय के प्यार नहीं है से हे कते चोरा चोरा के आम तोड़े छी। हे हम कहाँ तोड़लियै आम? जे तोड़ते हे, देखियौ। हम कहे दू चारि गो बिछले छी दू चारि गो छै चटनी ला। सब चीज झाड़ि देलियै अहाँ। हे हम नहि तोड़लियै ग। नहीं तो बाजू जल्दी, नहीं तो हम पाती पाती दे दे। हे बेसी बाजू ने, कहि दै छी। अहाँ हम चिन्है छी खुद। हमरा चिन्है छी? भागो कि हम झूठो के घमा अहाँ से दंड ले लेने छोड़ब नहि। कथी के दंड? कथी के तोरा ले तक हम नहि तोड़ली तोड़ एला गाछ किनने छी। केहन छलै बुढ़बा, छीटा तर में नुकायल गई, हम कैसे में तऽ छीटा रखल है बुझा। हे भगवान, बुढ़बा जे पकड़ती तऽ बड बात कहत हमरा। कोई मियाँ के हमर घर ला के कह देतै आ घर में चढ़ चढ़ के मारि मारतै, ओसे नीक भाग दे भाग। चलू आइ घर वाला के आइ कहै छी आइ। गे माय गे माय, भाग ने ठकिया, कतौ भागै छै से गे दाइ भाग ने। ई बुढ़बा तऽ पीछे पड़ि गेल घर हमरा। वाला लग दुटा टोकला के खातिर देखी तऽ पेन दंड लेने छोड़ब नहि, तू भाग ने, तू पहिले कतौ तू भागै छै से। हिनकर आम थोड़ी ना तोड़लियै गे। लकवा धोल तोड़े ते आम समेत हिनकर आम तोड़लियै हमसे? लकवा धोल से हमरा तू धो गेले तो आम खाबे के तोड़े ले खरीदिया छै का मकिया? हे कह दै छी हमरा पीछे नहीं आबो, नहीं तऽ हम लोग कहला के फसाइयो देबै हम। हाँ, कह दै छियै। हमरा ने डर होइया फसबै के। ई बुढ़बा तऽ पीछे पड़ि गेल। के कहि की होतै आब गे? हमरा घर के पकड़ के हमरा तोरो के उनके के हमरा चार चोरी के मारे हमर श्यामा तऽ हमर घर छोड़ब के थोड़े। भाग दे भाग दे। घर वाला देखमे नहि कह। गाँव में दंगली भोज छलै का गजोधर बाबू के दरवाजा पर। कचौड़ी रे, पूरी रे, आँय, तकर बाद जे है खाजा छलै, लड्डू छलै, धऽ कऽ थै थै भऽ गेलै, थै थै। ई कनिया लए लेलियै हन पारस, कनिया लए पारस लेलियै हन, किएकि मौगी घरे पर ने खेतै, आ हमरा तऽ निमंत्रण ओतै पर है का, ओतै पर हमरा निमंत्रण है का। निकालि दै छै, गर्मीके समय है ना, नहि तऽ सब फुफना जेतै, फुफना जेतै सभे। आरे बाप, या देखियौ, ई जलेबी भेलै, जलेबी भेलै, ई देखियौ पूरी भेलै। बुझियौ थै थै कऽ देलकै, थै थै। अरे वाह, एहिमे कथी है? एहिमे खाजा देखियौ, खाजा, एह बाप रे, थै थै भऽ गेलै, थै थै भऽ गेलै। भरि इच्छा मौगी खायत, कहैत रहैए जे मिठाइ लाउ, मिठाइ लाउ। आइ मिठाइके ढेरमार भरमा भंडार है घरमे, आ से देखियौ कतऽ लापता भऽ गेलै। अयतै तब ने जे भरि इच्छा खैतै, आ हमहूँ जा भोज खाय लए। हाँ, 3 साल जे लगातार खेबै, 3 साल लगातार। जा जा गे। हाँ। गे, कथी ले तू जे भागल एलियन? कुत्ता खेंगारे हो की? नहीं, ये कुत्ता नहीं खिंगारे है, एगो बुढ़बा खिंगारे है, बुढ़बा। बुढ़बा? हाँ, जुनालाल बुढ़बा। बुढ़बा किए खेंगाते गे, किए खेंगाते? बुढ़बा उ उ ई ई। के उ ई? ई। कहाँ से उठा के लेली तू? उ बुढ़बा के गाछी में से। बुढ़बा के गाछी में? क्या फक रे मुखिया? जा। तोरे बाप छियो रे? आय? तोरे बाप छियो? ई हमर बहू थोड़े है, हमरा बाबू के पुतहु भेलै। आय? हमरा बाबू के पुतहु भेलै, हमर बहू भेलै। तऽ फेर भेलो ने तोहर बहू? हाँ हाँ हाँ। पूरा आम के हमरा झखड़ देलक। आम गाछ किनने छलै 1 लाख में, देखी कते कते। नहीं है, चार गो आम है, चार गो है। आम तोड़ लेलक? हाँ, ओकरा खिहारत खिहारत एलहुँ हन। लुइया बैठ, बैठ लुइया। तू बकरी नहीं तऽ जे लोल बसल हो बा। आँय? अते भोज दंगली गांव में भेलै हन, पूरी कचौड़ी जिलेबी के, खाजा लड्डू के, से लोग खा के पसरि गेल। आँय, आ तू इएह टिकला ले तोरा मन छुछुआ हो गे? उ ये उ की बात है ना, हमरा वैसे पर मन नहीं जाय है। आम के टिकला के चटनी खाए के हमरा बड मन केला है, खट्टा खट्टा खाए के बड मन करे है, तें दुआरे हाँ। चार गो तोड़ ले छियै। ओनाहिते तोरा एकट पकट पर मन जाइ हो। आँय, आ ई से जे देह बनतै ताहि पर तोरा ध्यान नहि हो। राशन दंड लेबो, लेने छोड़बो नहि। दंड लेबै? हाँ, आम के हमर तोड़ के यौ सरकार, दंड अहाँ किया लेबै? दंड अहाँ किया लेबै? आँय, अब आम के टिकला के सीजन है, अब एकटा बेचारी तोड़े लेलकै तऽ की भऽ गेलै? तऽ गिरल नहि किया ले, तोड़ला किया? हम पूछ के लीते। अहाँ हमरा कनिया के बाई इज्जत बड़ी कऽ दियौ, बुझलियै? हम क्या बड़ी कऽ दू? अहाँके मन बढ़ा के बड़ी कऽ दू यौ, चोर बनोर के। रे, अब गलती कोइए देलकै हमर बहुत, ओहिमे अब की करियै हम? एकरा मारबै तऽ खून बहि जेतै मुँह से, बुझलियै? फेर हमरा खर्चा लागि जेतै पाइ। हमरा दऽ दिअ दंड, हम और तकर बाद चलू। दंड दऽ दू? हाँ। बुझियौ, बुझियौ। अच्छा ठीक है, अहाँ कहै छी दंड तऽ हम दंड दऽ रहल यऽ। पाइ कौड़ी तऽ एखन नहि है, लेकिन अखन भोज वाला जे हम ई कहै पारस जे आम पर तीते ई मांगती तऽ हम दऽ दितियै खाइ लए, जते खैते तते। वएह तऽ कहि रहल छै धोतिया के। फुल्ली झखड़ के की फायदा मिललै एकरा? आइ दिन के बाद जे तू गेलही तोड़े लए, फुल्ली झाड़े लए, तऽ देखै छी डंटा 32 दाँत के बाप रे तोड़ि देबो बाप। हम 32 दाँत के। फिर आम सब केना खेबै हम तऽ? आम खेबै तऽ पाइ होतै तऽ खरीद कऽ खेबै। तू गाछ गाछ में तोड़ लेबही गे? ओ नहि तऽ कनि खा के मन मोन केलक। तऽ यहाँ के तेहन तेहन गारि दू से नहि कहि। नहि नहि। अहाँ सामने में छोड़ि दै छी गारि। गारि नहि देबै। दियौ, बेइज्जती भऽ जेतै ओकरा। हम सेठ छियै, ओ हमर बहू भेलै। अहाँके गुदा नहि यऽ एको रति? गुदा नहि है की? हाँ। गुदा नहि से यऽ। से कहि हमरा। हाँ, चोरा के दैया त्या गुदा नहि भेलै। आ से अस्थिर रहू, अस्थिर रहू। दंड में यहाँ के जे हम अहाँके दऽ रहल छी ए, खाना, बुझली कि नहि, कचौड़ी आ ओहिके बाद जे है खाजा लड्डू, बुझली? हालिए हालिए। इतने खाइए लै छी, दंड देनाइ तऽ भऽ गेलै मोज। हाँ, आलिए, खाउ। अच्छा, तू कहै छलै नहि देबै दंड, देलही ने? इएह दंड भेल अहाँके, दूटा कचौड़ी, एकटा जिलेबी। अच्छा, इहो ठीके छै। हाँ, कियाकि ओहि चारि गो टुकड़ा के ओतने कीमत भेलै ने, आ बलसाही जे दऽ दितियै तऽ ज्यादा के ई है कऽ, महगा है कऽ। ओहिके बाद खजो है महगा आ लड्डुओ है महगा। दंड के हिसाब से ओतने ठीक है। भोज तऽ बढ़िआँ बनल है। ए की कहै छी, दंगली भोज भऽ गेलै, थै थै भऽ गेलै। हैं, खाइमे बड़ नीक लागै छै। देखै छियै पास लेने बौले। आब 3 दिन कहबै खेला एकरा, 3 दिन खाना नहि बनतै हमरा बुढ़बा के घरमे। किया दऽ देलियै तऽ? चुप रह, चुप रह। दंड में देलियै पाइ, देबी तू अखनी? देबी पाइ गे हौ घरमे? तऽ फेर बजला किया, बजला किया? लजिया कहीं के। खाओ एकदम पूरा धैंस के खाओ। हाँ, यो हाँ। हमहूँ सब 3 दिन तक नहीं खेबै आ न 3 दिन चूल्हा फूकबै। हमरो लऽ चलब भोजमे। अहाँके की जब अहाँ तऽ गाँव से 12 लोग छी का, अहाँके तऽ गाँव से बेला के लोक पोखरी भीड़ पर दऽ आयल हन आ ओतै पर कौआ काठी नहि तऽ बैठल रहै छी का। से तऽ सहिएमे कहै छी। ओ तऽ धनि हमरा सनके लोग जे पाइ नहि दऽ के आ पूरी अहाँके दंड दऽ देली हन ऐं जे केओ ना बेचारा काया कनि जुड़ा पानि लेत। दियौ ने। जाउ ने उधरे कल पर पी लेब, जाउ। तऽ प्लेट तऽ राखि देथुन। प्लेट कहाँ लऽ जेतै? जाउ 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 जाउ। आइ दिन से खायब तऽ हमरा कहब, पाकल दियौ, जते खायब तते। अहाँ हम कहि देबै, कहि देबै, कहि देबै, जा। जाइ छी। गे ततेक नहि ठुसल के बाजलो नहि होइ आ किया? किया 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 ऐं एहन तोर चल किया भऽ गेलौ गे? बुढ़बा मान गेल तब किया मारली हमरा? ओहने बुढ़बा छलै जे पूरी जिलेबी पर मानि गेलौ। ए दोसरा मर्दबा खोजल रहतै तऽ डन लेने छोड़ती के नहि। आ कतऽ से हम डन लेते के? कहाँ से लेती डन? बकरी नहीं तऽ लू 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 खाइत रहैया का, ओकरा में से टिकला, ओकरा में से लुच्ची, ओकरा में से आम तोर नहीं घूरैया। आइ दिन के बाद एहन काज नहीं करिया भूलो के। दो हमरा गा आ थारी में से निकाल के खोगा। हमरो भोज खा के जाके है। हाँ नहीं बाप खेलिए से। देखलिए ससकराउ गौ अपने सब देखलिए हमरा कनिया के छीछा बिछा क्या लुकर वाला चाइल है। रयाम के टिकले के यहाँ के चटनी खा के है तब मांग के नहीं जे हुनका से मंगबै। आ कि तोड़ के लऽ गाछी में से। किसान व्यक्ति जे है बेचारा सब जे है बहुत मेहनत करे है गाछी वृक्षी में, मजर के पटबै छै, मजर के धोअै छै, गाछ के थलियबै है, फेर चूना से ओकरा पूरा के चुनठलक गाछ वृक्ष के जे कीड़ा मकोड़ा नहीं धरा पेड़ में। बहुत मेहनत है। फेर पानी पटवन होइ छै तब जाके आम ओहिमे धरे। ई जाके अहाँ तोड़ि देबै? एहन काज भूलो के नहीं करब जे हमर कनिया केलक हन। रे शौखे है तऽ पाइ दियौ आ पाइ से खरीद के खाउ, लेकिन चोरा कऽ कखनो एहन काज नहीं करब।